सब गोटे के प्रणाम करै छी। हम भावना मिश्रा एखन हैप्पी फॉर यू पेज पर लाइव छी और हमर साथ गुंजन श्री जी छथिन। अहाँके कैमरा ऑफ भऽ गेल है गुंजन श्री जी। हाँ हाँ नमस्कार। जी जी जी। हाँ, नमस्कार। अहाँके स्वागत अछि हैप्पी फॉर यू पेज पर, अहाँके स्वागत अछि। बहुत नीक लागि रहल यऽ कि आइ अहाँ हैप्पी फॉर यू पेज पर एलहुँ, अपन टाइम निकालि के एलहुँ। एहि वास्ते अहाँके तहे दिल से शुक्रिया अछि हमर। आर हम चाहब कि अहाँ कनि नीकसँ अपन घर कतऽ अछि, एक रति छोट सन के इंट्रोडक्शन हमरा सबके बतेतहुँ, जेकि हैप्पी फॉर यू पेज पर लोक छथिन। आर तब तक हम जे छै एक रति शेयर कऽ दै छी अपन सबके जे लाइव अछि। गाम हमर मधुबनी में रामनगर परजुआर। शिक्षा दीक्षा पटना से भेल, धिया से पटना में रहैत एलहुँ हेँ। जी जी जी। विगत 4 साल से लगभग हैदराबाद में छी। जी जी जी। बेसिकली IT में हम छी, IT में आ जी जी। मैथिली में कविता लिखै छी। जी। इएह एकटा छोट सन परिचय हमर। बहुत ही नीक। आर हमरा सबके साथ जतेक लोग जुड़ल छथिन, आर हम हुनका सबके आग्रह करबै कि अहाँ सबके स्वागत अछि। आर अहाँ सब लाइक्स और कमेंट्स करू, हमरा सबके प्रोत्साहित करू आर शेयर करू। आ एखन बहुत नीक लागि रहल अछि कि गुंजन श्री जी के साथ हम लाइव छी। आर ई इनकर बहुत सारा रचना जे छै एलै हँ, अपना सब पढ़ै छी। एखन रचना के साथ साथ जे छै अपना सब किछु किछु बातचीत करब। तऽ सबसँ पहिने तऽ हम ई अहाँसँ जानै लए चाहब कि अहाँके जे साहित्यिक क्षेत्रमे जे अहाँके कदम रहै, ओ केना अहाँ जे छै से एलियै, से कनि अपन बतैबतियै हमरा सबके। नहि, कोनो बहुत बड़का एहिमे मने रॉकेट साइंस नहि छै, एहिमे सिंपल छै, घरक वातावरण छै। हमर माता पिता मैथिली बजै छथि, हमरा घरक वातावरण मैथिली मे। शिक्षा जी जी दीक्षा तऽ जी। जे सभक सभक होइ छै, जे मीडियम मे तही मीडियम मे हमरो सबके भेल छै, मुदा घर मे मैथिली बाजैत रहल, सब गोटे जी बजैत जी। रहलखिन, बाबा दाइ पूरा परिवार। आ जी जी पिताजी जी। के कनि लिटरेचर से जी। पिताजी हमर लिटरेचर मे रहलखिन आ माँ जी जी। संस्कृत मे रहै। तऽ अच्छा अच्छा। ओहि मने माता पिता के ओरिएंटेड हमर ग्रैंड मने हमर बाबा रहथिन, से लिटरेचर किताब बेसिकली पढ़े के हिस्सक बाबा लग से छै। हमर बाबा बहुत पढ़ै लिखै वाला लोक रहथिन आ ओहिमे बहुत रास हूँ। किताब सब रहै जे बाबा के लाइब्रेरी से पढ़लियै। धीरे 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 एहिमे रुचि। जी अहाँ, हाँ जी जी जी, हाँ, आवाज कनि बीच में कटले रहे मगर आब ठीक छै। हाँ, तऽ बेसिकली पारिवारिक संस्कार हमर रहल अइ साहित्य। जी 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 जी। आर अहाँ जेनाकि कोन रचनाकार से ज्यादा इंस्पायर भेलियै? लोक होइ छै ने कि ई रचनाकार से लोक इंस्पायर भऽ कऽ फेर लिखब शुरू करै छै, स्टार्ट करै छै, तऽ अहाँ ज्यादा इंस्पायर किनका से भेलियै? हमरा मोन पड़ैया एकटा इंटरव्यू किनको सुनैत रहियनि कोनो कवि के, हुनको एहने सन सवाल पुछलकनि हूँ तऽ हूँ हूँ। कहलखिन जे हमरा बर्बाद करे मे बहुत गोटे के योगदान रहलनि। तऽ कोनो जी। एकटा एहन पर्टिकुलर लेखक तऽ हमरा नहि मोन पड़ै छथि, लेकिन प्रिय अच्छा बहुत अच्छा रास अच्छा। लेखक सब छथि। मैथिली मे जे प्रिय लेखक छथि हमर हरिकृष्ण झा हमर बहुत पसन्दीदा और प्रिय जी। लेखक छथि कविता मे, कवि मे। बाकी आरो बहुत जी रास जी। लोक छथिन जे लिखै छथिन। तऽ जी जी। इंस्पिरेशन एहन हमरा कोनो एहन नहि भेल जे इंस्पिरेशन फलाँ के देख कऽ हम लिखऽ लगलहुँ, से कोनो बात नहि। आ पढ़ेनाइ हमर मने शुरू जे लिटरेचर के शुरू जे भेल से हमर पढ़नाइ से भेल। बहुत दिन तक पढ़ाइ होइत रहलै। फेर कहियो काल एकाध हूँ। पाँती फुराए लगलै तऽ ओ लिखाए लगलै धीरे धीरे। लेकिन हमरा अच्छा लिखै अच्छा। के, अहाँ जँ हमर किताब देखने हैब तऽ ओहिमे हम सब मेंशन केने छी ई सब बात। जी जी जी। हमर मने शेप मे एकटा लिटरेचर के एकटा शेप, मने पोएट के जे एकटा शेप देल जाइ छै, तऽ ओहि शेप देबऽ मे विशेष रूप से अजीत आजाद मैथिली के एकटा बहुत रिनाउंड पोएट छथि, तिनकर बहुत जी योगदान जी। रहलनि हँ बेर कुबेर जखन तखन जी कविता के ओ बुझबैत हूँ। रहलखिन। फेर कनि और जी। वैचारिक स्तर पर कनि और पैघ करे मे मनोज शांडिल्य हमर, शारदा झा, हिनकर सबके, विकास वत्सनाभ, बाल मुकुन्द, हिनकर सबक बहुत, हिनकर सबके संगत संसर्ग ई बहुत हमरा मने हमरा बनबै मे हिनकर सबक योगदान छनि। आ जे किछु वाह थोड़ बहुत बहुत हम नीक। भऽ सकलहुँ हँ, हमर किछु मित्र सबके, किछु सीनियर सबके, विशेष रूप से हम नाम हिनके सबके लेब, अविनाश छथि, अमित छथि, ई सब हमर मित्र छथि जे हमर रचना के शायदे संयोग कखनो कहै छथि जे नीक भेलै। ओ हमरा लेल नीको ई बात क्या एकटा होइ छै, जे अपन लोग एनाहिए करै छै। अपन लोक के इएह छै कि ज्यादा प्रशंसा नहि करत जैसे कि आर अहाँ बेटर लिख सकिए। हँ, तऽ से ई हमरा लेल ई उपलब्धि सन अइ जे हमरा जीवन मे 5-7 गो हमर जे मित्र छथि से सब हमरा उपलब्ध छथि ऑलवेज, हम हमेशा हमरा लेल ओपन छथि। जखन कखनो हमरा कोनो लगैया जे कविता हमर पूरा भऽ गेल वा ई गजल हमर पूरा भऽ गेल, तऽ हिनका सब लोकनिके अवलोकनार्थ पठबै छियनि। तऽ हिनके सबक बनायल हमर जे पूरा पूरी जे लिटरेचर के व्यवस्था है, हिनके सबक बनायल। बहुत बहुत ही नीक कहलियै, आर संगी साथी के तऽ बहुत पैघ योगदान होइते छै। आर एनाहिये अहाँ खूब लिखू। लिख रहल छथिन स्मिता चौधरी, लिख रहल छथिन मिठाई खुआबियौ ने। जी बिल्कुल बिल्कुल, एकटा पार्टी करै छियै, कोरोना कनि एक रत्ती दिल्ली मे कम होइ छै तऽ बिल्कुल हेबाक चाही। आर काव्य गोष्ठी भी अपन सबके हेबाक चाही। काव्य गोष्ठी के कने हमरा एक विषय मे अथी लगैया आइ काल्हि मैथिली मे अगर अहाँ देखियौ तऽ मोर देन 300 मने कवि छथिन, लेखक नहि कहै छी, कवि छथिन एते गोटे, 300 से बेसी गोटे लिखै छथिन कविता। ताहिमे तऽ लगभग 70% एहन लेखक छथिन जे दैनिक कवि छथिन। दैनिक कवि मने भेल जेना घरमे अखबार अबैया रोज रोज अपना सबके दैनिक भास्कर वा कोनो आन हिन्दुस्तान कोनो भी, ओ डेली अबैया अपना एहिठाम। अखबार वाला के मजबूरी छै, डेली ओकरा ओ 16 पेज 20 पेज 22 पेज जते पेज होइ छै से भरबाक छै, आ ओ प्रिंट कऽ के अहाँके घर तक पहुँचबैया। अनफॉर्चुनेटली मने अपना एहिठाम जखन लिटरेचर विशेष कऽ कविता लोक कहै छै बहुत रास कवि छथिन, लेकिन एखन अहाँ देखियौ तऽ मैथिली मे सबसँ बेसी स्थिति खराब कविते के छै। किएक तऽ आइ काल्हि कविता के नाम पर किछो लिख देल जा रहल छै, और बात एहन छै जे सोशल मीडिया के जे एकटा बेसिकली जे फेसबुक के जे योगदान छै, तऽ केओ भी आदमी पहिले लिटरेचर मे छलै जेना हमरा मने हमर बहुत बेसी एज नहि, लेकिन हम एखन जतेक यंग सक्रिय ताहिमे हमरा लगैया जे हमरा से पहिले एक आधे गोटे छथिन जे जे एखन मने सक्रिय छथिन यंग मे। तऽ हमरा सबके समय मे हमरा मोन पड़ैया हमरा घरे के घाट बात रहे, हमरा घरे मे सम्पादक रहथि, रेनाउंड मैगजीन के सम्पादक रहथि, लेकिन ओ लगभग 4 साल ओहि मैगजीन मे रहलखिन, लेकिन ओहिमे हमर रचना कहियो नहि छपलै, किएक तऽ ओहिमे हुनका लगैत रहनि जे एखन बहुत काँच छै, बहुत एकरा पाकब जरूरी छै। तहिना हम आरो जे हमर लोक सब एकटा शुरू जहन हमसब ई हम अहाँके कहै छी 2000 मने मने 2005 से 10 के बीचक गप कहै छी, 7-8 के आसपास के बात छै। तकर बाद मैगजीन के एडिटर वाला बात जे तकर बाद तऽ ओहि समय मे की रहै जे सीनियर के माइन होइ एक मिसिया, एखनो माइन होइत हेतै, करैत हेथिन लोक, लेकिन ओहि समय मे ई रहै जे एकटा माइन जकाँ ज्यादा महत्व रहै, और एतेक बहुत बेसी सोशल मीडिया के व्यवस्था नहि रहै, तऽ मने एते उन्मुक्त व्यवस्था नहि रहै, तऽ ओहिमे कने विचारऽ पड़ै जे हम की लिख रहल छी। कि एखनो हमरा सबके ओ एकटा पिताजी एकटा बात कहै छथिन हमर, जे साहित्यिक जे माने जेना पेरेंटिंग होइ छै कोनो बच्चा के, तऽ साहित्य मे ककरा केहन पेरेंटिंग भेल छै ओहिसँ डिसाइड होइ छै जो केहन लेखक हेतै। अहाँ दुनिया के कोनो बड़का लेखक के अहाँ देख लियौ, हुनकर आत्मकथा पढ़ि लिअ, अहाँ देखबै जे ओकर साहित्यिक पेरेंटिंग बहुत नीक भेल छै। आ एखन के जे दौर छै जे 300 कवि वाला जे एकटा एकटा अहाँ सेना कहि सकै छी जे छै, सुनै मे तऽ बड़ नीक लगै छै जे मैथिली मे एखन 300 आदमी जे छै से सक्रिय छै, मैथिली मे एखन 300 गोटे लिख रहलैया, लेकिन अहाँ जहन देखबै तऽ अहाँके मने आंगुर पर 5 से 10 गोटे नहि पुरता, मने 5 तऽ पुरियो जाय, 10 गोटे निश्चित नहि पुरता जे कवि छथिन, जिनका कविता के बोध छनि वा जे एक मिस जे बेसिक रिक्वायरमेंट होइ कविता के, जे लोक कविता बुझे, जकरा कविता कहल जाय। ई नहि छै जे हम जकरा कहै छियै सएह कविता छै वा अहाँ जकरा कहबै सएह कविता छै, से बात नहि छै, लेकिन किछु किछु जे बेसिक चीज छै कविता मे जे मांग करै छै कविता। एकटा शेर छनि हजरत मोहानी के शायद ओ शेर छनि, ओहिमे कहै छथिन जे गजल में बंदिश अल्फाज ही नहीं काफी, जिगर का खून भी चाहिए असर जमाने को। तऽ कविता संगे सेहो एकटा बात छै जे मैथिली मे कविता के नाम पर कविता जकाँ किछु बहुत लिखल जा रहलैया, तऽ से हम कहैत रही जे एहन जे आइ काल्हि कवि सम्मेलन छै, जेनरली अहाँ देखबै कोनो ठाम कवि सम्मेलन भऽ रहलै, ओतऽ 40टा पोएट छथिन। एकरा अहाँ मने मैराथन कहि सकै छी, एकटा एकटा टाइप के कविता के एकटा मैराथन भेल, कवि सम्मेलन के एकटा कवि के मैराथन भेल। मने एहन सन रहै छै जे एकटा कविता अहाँ पढ़ियो जइयौ जेना भाँज पुरायल जाय। तऽ हमरा लगैए जे आब कवि गोष्ठी वगैरह सब बहुत यूजफुल नहि रहि गेलै, जाहि दुआरे ई कंसेप्ट मने इंट्रोड्यूस भेल रहै मैथिली मे। लोक के बुझल हेतनि वा जँ केओ पढ़बाक इच्छा रखैत हेता तऽ किरण जी के प्रसंग हुनका सबके मोन हेतनि। तऽ ई जाहि लेल ई चीज सब समारोह सब आयोजन कयल जाइत रहै या कवि सम्मेलन के आयोजन होइत रहै, से चीज आब फुलफिल भऽ गेल छै, वा अगर फुलफिल नहियो भेल छै तऽ जे एकर टारगेट रहै से आब नहि भऽ रहल छै, आब कवि के निर्माण नहि भऽ रहल छै। हम हमरा मौका लागल अइ 2-4 गो सगर राय दीप जराय देखैके, ओहिमे देखल छै एखनो ओही फॉर्मेट पर एकटा एखन ओहने सन, हालांकि ई फॉर्मेट अपने छै पंजाबी से आयल दीवावली सारी राते से, लेकिन मैथिली में एखन एकटा कथा गोष्ठी नाम के एकटा फेर शुरू भेलैए कथा के संदर्भ में कहै छै। ओहिमे होइ छै कि जे एक गोटे केओ कथा पढ़ला और ओहि पर जतेक गोटे उपस्थित छथिन यथासंभव ओहि पर कमेंट दै छथिन। तऽ कमेंट में बहुत रास लोक नीको होइ छै, बेजाय होइ छै, सब रंगक बात होइ छै। ओहिसँ रचनाकार के निर्माण होइ छै। लेकिन एखन जे कविता के स्थिति छै मैथिली में, एहिमे तऽ बहुत अराजक सन स्थिति छै। जकरा इच्छा होइ छै फेसबुक पर 10 दिन तक लगातार कविता पोस्ट करै छै, ओकर नाम कवि में गिना लगल छै। तऽ ई 10 दिन तक कविता पोस्ट करे वाला जे बौआ छथिन वा जे एज में पैघो छथिन आ साहित्य में नवतुरिया छथिन, नमन नवतुरिया नहि कहल जाय, नवांकुर कहल जाय हुनका सबके, एकदम नवे नवे जे एला हँ, कोनो एज ग्रुप के होइत, तऽ हिनका सबके फेसबुक के कमेंट आ लाइक पर हमसब डिसाइड कऽ लै छियै जे ई पोएट छथि, ई कवि छथि। लेकिन साहित्य के अपन मानदंड छै, साहित्य के अपन बात व्यवस्था छै, एहिमे एना नहि होइ छै। हमरा लगैत रहैए, हमरा बेसिकली आब लगैत रहैए जे कवि सम्मेलन सब आब बंद भऽ जेबाक चाही। आब बेर छै कविता पर गप करैके, 10 गोटे बैसी, 10टा वएह कवि बैसी जे गोटे छी हम, जिनका अहाँ कवि सम्मेलन में बजाबऽ चाहै छियनि तिनका बजायल जाय, हुनका से गपशप कयल जाय, कविता पर गपशप कयल जाय। कविता पढ़ब आब मने हम बहुत रास कवि सम्मेलन सबमे जाइत रहलहुँ। कवि सम्मेलन तऽ होइते रहै छै, एखन तऽ कोरोना द्वारा एखन ऑनलाइन भेलै, एहिसँ पहिले तऽ कोनो काज भेल तऽ जेना मानि लिअ चौक पर से पान खा आबै छी, सेंटेंस जतेक इफेक्टिव होइ छै ओतबे अपना एहिठाम कोनो आयोजन जे होइ छै ताहिमे कवि सम्मेलन होइ छै, जकरा कोनो सेशन मे कतौ एडजस्टमेंट नहि होइ छै, ओ कवि सम्मेलन पूरा एडजस्ट कऽ लेल जाइ छै, ककरो कवि मानि लेल जाइ छै। एकटा एकटा प्रश्न अहाँ लेल आयल है, काव्य ककरा कहल जाय छै? चिरंजीव झा अहाँके पूछि रहल छथिन। काव्य एकर कोनो मने एग्जैक्ट डेफिनेशन तऽ छै नहि लिटरेचर में, कविता ककरा कहल जाय, वा हेबो करतै तऽ हमरा नहि बुझल। हमरा हिसाब से कविता मने जे होइ छै से अहाँ जे अहाँके मोनक जे बात अइ आ ओहि मोनक बात के अहाँ अपना अनुभव के आधार पर समकालीनता के संगे जे प्रस्तुत करै छियै, हमरा लगैए जे ई काव्य हेबाक चाही। आब जेना देखियौ, आइ अगर हम लिखनाइ शुरू करियै गंगा स्तुति आ हम ई लिखिए जे बड़ सुख सार पाओल तो तीरे छरैत निकट नयन बहनी रे, विद्यापति के पाँति छनि, तऽ अगर हम ओ चीज आइ लिखऽ चाहिए तऽ ओकर ओकर यूज नहि छै, ओकर प्रासंगिकता नहि छै, ओ मने बेकार के अपन ऊर्जा समय शब्द ई सब जियान केनाइ छै। आइ के जे गंगा स्तुति हेतै, ओहि गंगा स्तुति मे हेबाक चाही जे गंगा एतेक गंदा भऽ गेलखिन हेँ, गंगा के कोना साफ कयल जाय, गंगा के संगे की सब परेशानी छनि वा गंगा के लेल की की कयल जा सकै छै, तऽ ओ औझका बोध छै। किएक तऽ 50 साल बाद जहन केओ खोलतै जे 2020 मे के या 2010 से 2020 के बीच में कवि सब की लिखैत रहथिन मैथिली में, कोनो रिसर्चर जँ कहियो अबै आबि कऽ देखै, ओहियो समय मे जे देखते जे विद्यापति जे टेस्ट के लिखैत रहथिन सएह लेवल 2020 मे रहै, तऽ हमरा लगैया जे ई कने कोना दन सन लगतै। अहाँ देखियौ दुनिया के आना लिटरेचर देखियौ, बहुत अपडेशन छै एहिमे, मैथिलियो मे अपडेशन छै, लेकिन ई अपडेट करे वाला के संख्या बहुत कम छै। बेसी गोटे एखनो साहित्यिक टर्म मे एकटा कहल जाइ छै रजनी सजनी करे वाला, एखनो मने आँखिए मे हेरायल छथिन। हँ, माँ मिथिला के प्रणामे करे मे लोक के मने आधा जीवन गुजरि जाइ छनि। बहुत रास एहन कवि छथिन जिनका एहन अथी छनि, एखनो मिथिला वर्णने लिखैमे अपनाके बहुत अथी बुझै छथिन जे एखन लिखल जाय। तऽ हमरा लगैए जे आब कने अपडेट हेबाक चाही ई सब चीजके। जा धरि अपडेट नहि होइए, आ एकर मूल कारण जे छै से कवि जे कविता लिखऽ लगै छथिन तऽ ओ बिसरि जाइ छथिन जे हम खराबो लिख सकै छी। सबके होइ छै, अपन संतान सबके नीक लगै छै, मतलब जनरली जे अपना एहिठाम छै एकटा इहो हमरा सबके चेत हेबाक चाही जे भऽ सकै छै हम किछु मने गलतियो कने हमरा से भेल होइ या हम ओ चीज नहि लिख। हमरा एखन मोन पर एकटा भूमिका छै, अहाँके शायद नजर से पोथी नहि गुजरल हैत, हरिकृष्ण झा के किताब छनि एना तऽ नहि जे हम बेर बेर हुनकर नाम चॉइस करै छी, तऽ मैथिलीमे हुनका से पैघ कवि एखन धरि हमरा मने सोझाँ नहि भेला किताब के माध्यम से। जी जी। ओ कहै कविता मे एकटा ठाम होइ छै, जेना कोनो संगीत वाला आदमी एकरा और नीक से बुझि सकै जे संगीत मे एकटा सम होइ छै। जहन कोनो गीत चलै छै तऽ एकटा सम पर जाके रुकै छै, ओकर ताल मिलै छै एकठाम। कविता मे सेहो एकटा सम होइ छै, एकर कविता के जे आंतरिक लय छै, आंतरिक संगीत छै कविता के, तो ओ एकटा एक सम पर जाकऽ जे मिलैत रहतै बेर बेर, तऽ कविता मे एकटा लयात्मकता बनल रहतै। लयात्मक लयात्मक मतलब ई हम नहि कहि रहल छी जे लय होय तऽ एकर मतलब जे ओ गाबै वाला कविता होय, हम से नहि कहि रहल छी। हालांकि एहि देश मे तऽ आर डी वर्मन एहन लोक भेल छथिन जे गुलजार के मेरा कुछ सामान तुम्हारे पास पड़ा है कविता छै मुक्त छंद के, तकरा गवायल छै, सुन्दर गवायल छै। तऽ से कहलहुँ जे कविता के जे ई चीज सब छै, ई सब मेंटेन रहे तखन जब हम सब कहिए जे मैथिली में 300 कवि छथिन आ हिनकर कवि सम्मेलन हेबाक चाही, तऽ कने नीक लगतै। अहिना भोरे उठि के एकटा फेसबुक पर एकटा 4 पाँती पोस्ट करे के छै आ तखन हमरा जे कवि मानल जाय तऽ हमरा कने असौकर्य होइया ई कहऽ मे जे हमहूँ कवि छी। आ तैं हमसब हमरा सब एहन जे 2-4 गोटे जकरा अहाँ नॉर्मली मने कहि सकै छी जे बागर लोक सब छथि, से सब बचै छथि एहि सबसँ। तऽ ई हमरा कहबाक छल अहाँके गोष्ठी के सम्बन्ध मे। गलती से वा जानि कऽ अहाँ बड़ा मार्वेलस पॉइंट अहाँ पिन कऽ देलियै, तऽ एते बात हमरा एहिमे कहबाक छल एखन, एते मोन पड़ि रहल है हमरा। लेकिन अहाँ जते गप कहलहुँ ओ तऽ बहुत नीक गप कहलहुँ, लेकिन अगर मानि लिअ कि केओ ना कि अपन सबके मिथिला मैथिली में जे छै एखन बड़ा ही कमी छै। अगर मानि लिअ कि हम गलती लिखलियै तऽ अगर एकरा में सुधार नहि हेतै, हमरा पता नहि छै, हमर घर में केओ मानि लिअ कि साहित्यकार नहि छथिन, तऽ जाबत तक केओ बतबै वाला नहि हेतै ताबत तक हम ठीक केना कऽ सकै छियै। आर ई चीज के अपना सबके मिथिला मैथिली में कमी में एकटा प्लेटफॉर्म होना चाही कि काव्य गोष्ठी नहि हैब, हमरा नहि लागैया कि कोनो भी तरीका से ई ठीक छै। हाँ, ओहिमे केना सुधार हेतै, जे चीज अहाँ कहलियै कि कोनो कहानी कोनो कविता पर सब आदमी मिलके परिचर्चा करेबै जाहिमे की त्रुटि छै, तऽ ओहिसँ नीक रचना निकलि के एतै। तऽ तेनाहिये तऽ किछु तऽ हेबाक चाही, या एना मतलब कि हमरा किछु एकटा नहि हेतै तऽ संस्मरण फेर मोन मिथिला पड़ैया मैथिली आगाँ एखन। केना बढ़तै। जी जी। आदरणीय भीम बाबू के एकटा पोथी छनि मन आंगन में ठाढ़, ओहिमे एकटा संस्मरण छै जी। मैथिलीक बहुत मने बेजोड़ कवि कथाकार धूमकेतु के संस्मरण। धूमकेतु के गाम कोइलख रहनि, भीम बाबू के गाम सेहो कोइलख छनि। तऽ संस्मरण में लिखे छथिन भीम बाबू जे धूमकेतु पोखरि पर बैसल रहथिन, महार पर, घाट पर। एकटा संगी धूमकेतु के एकटा बाल संगी मने खूब नीक संगी एना ने पुछलकनि जे हौ तू जे लिख, हुनकर नाम भोला बाबू रहनि गाम में, कहलकनि हौ तू जे लिखै छह से हमरा बूझऽ में नहि अबैया, कविता के मादे ओ कहलखिन। तऽ धूमकेतु हुनका कहलखिन जे तऽ कोन अहाँके डॉक्टर थोड़े कहलक है बुझल, अहाँ आन चीज बुझू, जे अहाँ बुझै छियै से बुझू, कोन काज छै जे कविते बुझू। तऽ एहिमे मे ई कहलहुँ जे कोनो डॉक्टर थोड़े हमरा कहने रहए जे हम तऽ I T के मने मने कंप्यूटर पढ़ै वला लोक, हमरा डॉक्टर थोड़े प्रिस्क्राइब केने रहए जे अहाँ कविता लिखी वा अहाँ लिटरेचर मे काज करी। तऽ जहन हमरा काज केलियै, और मैथिली मे रिटर्निंगो नहि छै एहिसँ कोनो जे हम एकरा प्रोफेशन सेहो बना सकै छी। हमरा मोन पड़े हमरा लगभग 12-14 वर्ष के हमर लिटरेचर के करियर है मैथिली में, आ एहिमे हमरा 10,000 रुपया नहि एखन तक कुल भेटल हैत, पूरा सब जे मिलैयो देबै कतौ तऽ एकरा एकरा अहाँ करियरो नहि बना सकै छी। तहन तऽ जे मैथिली में लिख रहल छै ओकर एकमात्र कारण छै जे ओकरा अपना मातृभाषा से प्रेम छै, तैं ओ लिखै छै, अपना मातृभाषा के समृद्ध करय चाहै छै तैं लिखै छै। तऽ तखन जखन हमरा अपना मातृभाषा के समृद्ध करे के, तऽ हम ओहन चीज रखबै ओहिमे जाहिसँ ओकरा समृद्धि के तरफ जाय। अहाँ इमेजिन करियौ ने, अगर 50 साल बाद कोनो रिसर्चर अबै आ तकै मैथिली मे जे 21म शताब्दी के पहिल जे दशक रहै वा दोसर जे दशक रहै, एहिमे केहन केहन कवि भेलै, की की लिखलकै, आ जँ ओकरा भेटै जे एहिमे से 4-5 टा जे कवि रहै से अपडेट रहै, समय के संगे चलै वाला रहै, 10 टा कवि समय के संगे चलै वाला रहै, आ 290 टा कवि जे रहै से एखनो ओ रजनी सजनी मे लागल छलैया, ई केहन अप्रतिभ स्थिति हेतै। हमर चिंता एहि विषय लऽ के जे कविता के कविता रहल लेल जाय, कविता के दैनिक कार्य नहि बनेबाक छै। कविता दैनिक कार्य नहि होइ छै। कविता एकटा मने फराक संगीत छै, एकटा अलग दुनिया छै ओकर, ओ एकटा अलग ओकर व्यवस्था छै, ओकर जे आंतरिक संगीत छै से जे फील कऽ सकैए कविता के तकर छै ओ। तऽ एकरा ताहि दुआरे हम कहलहुँ जे कवि सम्मेलन सबसँ बहुत हानि भऽ रहलैए आब। केओ ककरो आ दोसर जे लेखक छथिन जकरा जे तथाकथित कवि सब सो कॉल्ड पोएट सब छथिन मैथिली मे, तिनकर बेसी दोष नहि छनि। दोष छनि हमरा अहाँ एहन लोक के जे मानि लै छियै जे फलना आदमी सेहो कवि छै। एकर कारण ई छै या तऽ हम कविता नहि बुझै छी, हमरा अपने नहि बुझाबे कविता, तें हम मानि रहल छी सामने वाला के जो कवि छै कि नहि छै, वा ओ कविता ओकर कविता कविता भेलै वा नहि भेलै, वा होयबाक रास्ता पर छै वा नहि छै। दोसर बात होइ छै जे एकटा टीम जकाँ भऽ गेलै जे हुनका टीम मे 100 आदमी छनि तऽ हमरो टीम मे 100 गोटे रहबाक चाही। हम एकटा फेस्टिवल करब ताहिमे 200 आदमी के इन्वॉल्वमेंट हेतै, तऽ हमहूँ एकटा ओहो फेस्टिवल करब जाहिमे 200 आदमी के इन्वॉल्वमेंट हेतै। ताहि चक्कर मे ककरो कभी हमरा मोन पर एक बेर दिल्ली मे लिटरेचर फेस्टिवल मे हम रही लास्ट ईयर, कोरोना से 2019 मे शायद। एकटा हमर मित्र छथि दिल्ली मे, ओ कहला जे देखियौ यौ, हम तऽ कहियो कविता लिखने ही नहि छी, हमर नाम कवि गोष्ठी वाला अथी मे लिस्ट मे। तऽ ओ कहला जे हम आयोजक के कहलियनि जे हम तऽ कविता नहि लिखै छी, तऽ हमर नाम एहिमे किया अइ? तऽ आयोजक कहलखिन से की हेतै, पढ़ि ले ने, कोनो जे छै से पढ़ि ले। तऽ ई तऽ ई आयोजक के दिस से सेहो एकटा गड़बड़ी छै जे हुनका ओहि सीरियसनेस के अंदाजे नहि छनि जे ककरा संगे ककरा बैसायल जाय, वा के कवि ककरा संगे बैसऽ जोग छै। हमरा एखन अहाँ जँ नाम पूछी तऽ हम 5-7 टा नाम अहाँके कहै छी जे सब एखन मैथिली के रिप्रेजेंट करै छै कविता मे। बाकी जिनकर नाम हम नहि कहि सकै छी तऽ ओकर 2टा कारण भऽ सकैए, तऽ हम हुनका पढ़ने नहि छी तें नहि कहि रहल छी, वा नहि तऽ हम हुनका मानै नहि छी जो कवि छथि तें नहि कहि रहल छी। तऽ एहन 10-15 गोटे छथिन जिनका अहाँ कवि मानी, हुनके संगे कविता सुनब, कहब, बाजब सब नीक लगै छै एकटा, तऽ से हम कहि रहलहुँ। एकटा हम कमेंट देख रहल छी, एहिमे लिखला है मुक्त छंद सँ काव्य के नमहर आघात भेल। हालांकि ई तऽ हमरा सजेशन या हमरा ई विचार देला है, अपन डिसीजन देला है, लेकिन एकरा हम सवाल जकाँ लै छी। चिरंजीव झा ई लिखने छथि। पहिल बात, मुक्त छंद जे एकटा शब्द छै, ई अपने आप ई शब्द कहि रहल छै जे हम एकटा छंद मे छी जकर नाम मुक्त छै, तें एकर नाम मुक्त छंद छै। तऽ एहि दुनिया मे कोनो कविता एहन नहि भऽ सकैया जे बिना छंद के होइ। छंद सँ मुक्त कविता भइए नहि सकै छै। 2टा शब्द छै, लोग बहुत कन्फ्यूज एहिमे होइ छै। एकटा छै मुक्त छंद, एकटा छै छंद मुक्त। तऽ मुक्त छंद जखन हम कहै छी तकर मतलब एकटा एहन छंद छै जे मुक्त छै, ताहिमे कविता लिखल जा रहल है। हँ, जँ हम ई छंद मुक्त कहै छी तखन हम गलती करै छी, किया तऽ छंद मुक्त कविता भइए नहि सकै छै। हँ, प्री डिफाइंड जे छंद सब छै अपना एहिठाम, जे ट्रेडिशनल, जे एखनो किछु लोक छथि जे एखन से 100 साल पहिलेये रचना कऽ रहल छथिन, हुनकर अहाँ टेक्स्ट पढ़बनि तऽ लागत जे 100 साल पुरान बात एखनो कहि रहल छै। तऽ ओहन जे व्यक्ति छथिन से ट्रेडिशनल जे छंद छै, जेना एकटा छंद के नाम एखन मोन पड़ैया, हरिगीतिका छंद सपोज, या एकटा फॉर्मेट लऽ लिअ दोहा, चौपाई, कोनो फॉर्मेट एकटा लऽ लिअ। जी तऽ जी जरूरी थोड़े छै जे तुलसीदास जी फॉर्मेट मे लिखलखिन तऽ हम ओहि फॉर्मेट मे लिखिया तखने ओकरा मानी छंद, एहन तऽ कोनो जरूरी बात नहि छै। एखन के जे आधुनिक कविता छै, जे जकरा अहाँ मुक्त छंद के कविता कहै छियै, हमरा लगैए जे कनेक एक विषय रिसर्च करबाक चाही लोकके, कनेक पढ़क लिखक चाही कविता के संदर्भ मे। विटमैन भेलखिन हँ, वाल्ट विटमैन एकटा दुनिया के बहुत बड़का कवि भेलखिन हँ, हुनके शुरू कयल छै ई मुक्त छंद के कविता सब। भारत में बहुत गोटे भेलखिन, निराला पहिले छंद में लिखैत रहथिन, बाद में मुक्त छंद में लिखऽ लगलखिन। एहन बहुत रास गोटे भेलखिन हँ जे छै। तऽ ई जे मुक्त छंद के कविता सब छै, एहिमे हरेक लाइन में एकटा छंद छै, आ ई बात ओकरे बुझेतै जे भीतर से लेखक छै, भीतर लेखक माने जे भीतर से कवि छै, जकरा मोन में कविता छै, जे कविता के संगीत बुझै छै, जे कविता के आनंद बुझै छै। तऽ ओकरा ई सब बात बुझाइ छै। आब जकरा मने मने बकतूते करैके छै, जकरा बलगेनी करैके छै, तऽ ओकरा अहाँ नहि बुझा सकै छियै, केओ नहि बुझा सकैए, हम अहाँके केओ नहि बुझा सकैए। तऽ तकरा लेल तऽ कविता वएह छै जे भोरे उठू, वा हमरा तऽ कतेक गोटे अपन संस्मरण सुनेने छथि जे रातिमे ओ सुतै छथिन ताहिसँ पहिले 4 लाइन अगर नहि लिखाइ छनि कलका फेसबुक पोस्ट लेल, तऽ हुनका बहुत परेशानी होइ छनि एहि बातके लेल, हुनका नींदमे कने व्यवधान उपस्थित होइ छनि। एहन गोटे सब छथिन, तऽ हम ताहि हिसाबसँ कहलहुँ जे कविता के आब कवि सम्मेलन सब जे छै सब कने विराम लऽ तऽ बेसी नीक। कने पढ़ै लिखै वाला जमाना हेबाक चाही, कने बुझऽ वाला जमाना हेबाक चाही कविता के संदर्भ में। आब एकटा हम अपन विचार दै छी कि हमरा मुक्त छंद भी बहुत नीक लगैया, बहुत हमरा नीक लगैया मुक्त छंद में, जे पता नहि किया पर्सनली हमरा बड़ नीक लगैया। पढ़े में नीक लागब के दूटा ओकर कारण छै। एकटा तऽ कारण होइ छै जे व्यक्ति के अपन स्वार्थ छै, स्वार्थ ई छै जे ओकरा बुझऽ मे आबि जाइ छै, इजीली बात बुझऽ मे अबै छै। दोसर लिखै मे कनेक मने देखऽ मे एहन होइ नहि छै जे लिखै छै कि जे ओरिजिनल पोएट छै। अहाँ अगर मैथिली के जे मने जे हीरा पोएट सब भेलखिन हेँ, जे डायमंड सब भेलखिन हेँ, तिनकर अहाँ पढ़ियौ तऽ एक एक पाँति एहन छै जे ओहि पाँति मे से एकटा शब्द हटा लेबै तऽ भरभरा खसि पड़तै पूरा स्ट्रक्चर। तऽ बहुत मुश्किल छै, कसल बनावट हेबाक चाही मुक्त छंद के कविता सबके। तऽ ओ नीक लागब स्वाभाविक छै, किएक तऽ सीधा सीधी गप करै छै एहिमे लोक, सीधा सोझे गप होइ छै। आ सोझ सोझ गप अहीं से हम गप करी, सोझ सोझ अपन गप नहि कही आ घुमा फिरा के कही, तऽ जाहिर छै जे लोक सोझ सोझ गप पसन्द करतै, से बात छै। लिख रहल छथिन संस्कृत में एखन तक छंद मुक्त रचना नहि भेल है। एकटा बात छै कि जे हमरा ई कहबा मे कने अशोकर जकाँ होइया, मुदा हम से हम कहऽ चाहै छी, ई बात एखन कहऽ चाहै छी जे जरूरी थोड़े छै जे मने हमरा बगल वाला गाम मे जँ जबार नहि भेलै तऽ हमरो गाम मे नहि होइ, वा जँ ई जरूरी छै कि जे अगर हमर पड़ोसिया इंजीनियर नहि भेलै तऽ हमहूँ नहि होइ, तऽ एहन कोनो जरूरी थोड़े छै। एकटा भाषा अपन स्वतंत्र भाषा छै, मैथिली के स्वतंत्र अस्तित्व छै। आब संस्कृत मे नहि भेलै एहि दुआरे मैथिलियो मे नहि होइ, तऽ ई कोनो गप तऽ नहि भेलै। तहन तऽ एके काउंटर क्वेश्चन हम इहो पूछि सकै छी जे इंग्लिश मे तऽ भेलै, तऽ तहन मैथिली मे किया नहि होइ? तऽ अलग हरेक भाषा के अपन अपन सौंदर्य छै, अपन अपन संस्कार छै। अहाँ जाहि भाषा के सौंदर्य देखबै, जाहि भाषा के संस्कार देखबै, ओहि हिसाब से ओकर बाद व्यवस्था बनै छै। बिल्कुल बिल्कुल सही कह रहल छी अहाँ। अहाँ बहुत हमर हमर एकटा फेवरेट लेखक मैथिली मे, मने फेवरेट कथाकार बहुत हुनकर शुभेंदु शेखर, हुनकर छनि एकटा सवाल, कविता की आ किया। जी ई अहाँके सवाल के हम एतेक आसानी से कोना जवाब दऽ सकै छी, अहाँ आदरणीय छी हमर। आ कविता की आ किया मे हमरा लगैया जे कविता की के जवाब हमरा हिसाब से ई हेबाक चाही जे जखन कविता औझका जखन कविता अहाँ पढ़ी, अहाँके बुझाय जे एहिमे समय बाजि रहल छै, एखुनका समय बजै छै। तऽ बहुत लोक बहुत आसानी से कहि दै छथिन जे साहित्य जे होइया से समाज के दर्पण होइया। ठीको बात छै, लेकिन बहुत बेसी ठीक बात नहि छै, बहुत बेसी एहिसँ सहमत होयबाक आवश्यकता नहि छै। साहित्य समाज के दर्पण तऽ होइते हेतै, मानय वाला बात छै, लेकिन हमरा लगैया जे लेखक जे होइ छै ओकरा लगमे एकटा विजन हेबाक चाही जे आगू के जे दुनिया ओकरा केहन चाही, आ तऽ हमरा लगैया तही दुआरे लेखक लिखैया। तऽ कविता की मे हमरा लग छै जे एकटा लेखक के विजन रहबाक चाही, एकटा लेखक के अपन विचारल बात रहबाक चाही, आ जाहिमे ओ डिफाइन होइ ओकरा कविता मे जे ई समय के गप छै, ई चाहे छै, एना हेबाक चाही छलै। आ किया के सवाल तऽ ई छै जे जकरा केओ नहि कहि सकै छै, जे बात के जकरा केओ नहि सुननिहार छै, तकरा लेल लिखल जेबाक चाही। एखन हमरा फेरो बहुत रास कविता एहन मोन पड़ि रहल है आन आन लेखक सबके। हरेकृष्ण झा के एकटा कविता हमरा मोन पड़ैया, हेलिया धधलाक चेरा, एकटा कविता छै, 14-15 पेज के कविता छै। ओ पूरा कविता एकदम एकटा मने आंगुर में मरुआ टोबा से जे ओकरा आगि लहरलै है ताहि पर केंद्रित कविता छै। तऽ किया में हमरा कविता किया में हमरा ई लगैया जे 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 आदमी के जे बात के जे इशू के जे चीज के जे विषय के आम आदमी नहि बाजि सकै छै। हमरा लगैया जे कवि जे होइया ओ समय के आ जनता के प्रवक्ता होइ छै। तऽ कविता ओकरे दुआरे लिखल जेबाक चाही। जनता मने आइ काल्हि तऽ ट्रेंड छै, जनता मने मने जँ हम एकटा बात आओर हम जोड़ऽ चाहै छी जे राजनीतिक विचार जे छै, मने पार्टीगत जे राजनीतिक विचार छै ओहिमे और कवि के जे अपन साहित्यिक राजनीतिक विचार छै ओहिमे बहुत रास अंतर छै और रहबाक चाही। आब जनरली आइ काल्हि तऽ भक्तक जमाना छै, लोक भक्त बनल रहै छै, तऽ आइ काल्हि भक्ति में जे लिखल जा रहल छै रचना आदि सबके जे प्रयोग आइ काल्हि भऽ रहल छै, तऽ ई राजनीतिक विचार के साहित्य में अगर अहाँ ई मानि लियौ जे ई आदमी फल्लाँ के सपोर्ट करै छै ताहि दुआरे फल्ले वाला बात होइ, तऽ एहन सन जे एकटा बात रहै छै ताहि जनता के हम गप नहि करै छी, जे आन्हर छै ताहि जनता के हम गप नहि करै छी। जे जनता बाजऽ चाहै छै और ओकरा बाजऽ नहि देल जा रहल छै, जे जनता बाजऽ चाहै छै और ओकरा उपाय नहि छै जे ओ बजतै, तकर प्रवक्ता होइ छै कवि, तकर प्रवक्ता होइ छै लेखक। तऽ हमरा लगैया जे तैं कविता मे किया के जे बात छै से हेबाक चाही। हमरा लगैया जे हमरा जे छोट बहुत एक विषय अबै छले से हम आदरणीय शुभेंदु शेखर के गप के कने एक बढ़ा देलियनि हेँ, जवाब हम हुनका देबनि से हमरा हियाव नहि एतै। तऽ ई बात हुनकर छलनि हेँ। और जी अहाँ किछु कहै छी? नहि नहि, बिल्कुल बिल्कुल अहाँके सही विचार छै। आर लेकिन हम इएह कहबै जे अपन सबके मिथिला मैथिलीमे किछु तऽ एक प्लेटफॉर्म हेबाक चाही जिनकर कि मनमे ई छै कि हमरा लिखबाक अछि, ओकर हुनकर जे त्रुटि छै ओ त्रुटिके अगर केओ देखियौ पूरा नहि दूटा बात छै एहिमे। पहिल बात तऽ छै जे बहुत रास प्लेटफॉर्म छै आब, मने हमरा नहि बुझल अइ जे कलकत्ता मे कोन कोन मिठाई बनै छै, एकर मतलब ई थोड़े होइ छै जे कलकत्ता मे मिठाइए नहि रहै छै, से तऽ बात नहि छै। प्लेटफॉर्म छै, लोक नहि आब। मैथिली में कनि कम प्लेटफॉर्म छै जे हम नोटिस करलिए हैं, जे कि अगर केओ जान पहचान के बहुत रास प्लेटफॉर्म छै। मैथिली बहुत समृद्ध भाषा छै, एहिमे ओ सब किछु संसारक कोनो आन भाषा मे अहाँके देखाइया से नीक में सेहो आ बेजाय में सेहो सब किछु छै एकरा लग। ओ तऽ छै, ओ तऽ बिल्कुल छै, ओ ओमे रचना सबकार रचनाकार कोनो चीज के कमी नहि छै, लेकिन जे आम लेखक छथिन, कवि छथिन, उनकर रचना में जे त्रुटि छै ओकर केना ओकरा ठीक करल जाय ओकर कमी छै, हम से कहि रहल छी। आर ओकर कमी नहि छै, ओकर कमी बिल्कुल कमी नहि छै। हमरा तऽ आइ तक नहि अभरल एहन कमी, कियाक तऽ हमरा जे हमर सीनियर कहै छथिन जे ई नहि नीक भेल तऽ हम ई नहि बुझै छियै जे ई हमर बैड बुक के लोक छथि या हमरा ई आगू नहि बढ़ऽ देबऽ चाहै छथि। हमरा एकटा मोन पड़े राम भरोस कापर भ्रमर, नेपाल के एकटा लेखक छथि मैथिली के, आ नेपाल में डॉक्टर धीरेन्द्र एकटा मैथिली के बहुत बड़का भुरुकबा उपन्यास के लिखे वाला और अन्हारो में ताकि सदा बाट भोरक गीतक रचयिता डॉक्टर धीरेन्द्र नेपाले में नौकरी करैत रहथिन ओतऽ विश्वविद्यालय में, तऽ ओ एकटा गुरु जकाँ रहथिन ओहि पार में, मने एकटा ओ अलग जगह रहथिन मैथिली के। डॉक्टर धीरेन्द्र लग में एक बेर हुनका एक पन्ना लिखल कोनो कविता लऽ गेलखिन भ्रमर जी, तऽ डॉक्टर धीरेन्द्र हुनका पूरा पन्ना में लाले लाल कलम मारि देलखिन। अच्छा। ओकर बाद अहाँ देखियौ जे ओ लाल कलम मारल पन्ना के जे बर्दाश्त केलकै से आइ मैथिली के बड़का लेखक छै। तऽ ई बर्दाश्त करे के जे क्षमता छै ने से कम भऽ गेल छै। अहाँ जँ किनको, अहाँ हमरा व्यक्तिगत अनुभव एहि बात के, किनको कविता पर जँ अहाँ, एखन तऽ फेसबुक पर लोक बेसी पढ़ैया कविता आन आन लोक के वा लोक पोस्टो करैया, तऽ अहाँ जँ किनको कविता पर लिखै छियनि जे ई कविता नहि नीक भेल, से सीनियर के गप कहै छी। एकटा हाले मे हमर एकटा सीनियर छथि, कलकत्ता मे रहै छथि सर, हुनका कविता पर हम लिखने रहियनि जे कविता नहि भेलै सर, बहुत सीनियर छथि, मने एहन सीनियर जे मने हमरा पिता सबके सेहो सीनियरे हेथिन, तेहन सीनियर। ओ ओकर रिएक्शन मे लिखलखिन जे आब हमरा कविता अहीं सबसँ सीखऽ पड़त। तऽ लक्ष्मण झा सागर हुनक नाम छनि, कलकत्ता, बहुत उचरि बेसु कौआ पोथी छनि हुनकर। तऽ एहन रिएक्शन सीनियर सबसँ भेटै छै। आओर तऽ अहाँ ककरा की कहबै जे 50 साल 60 साल एहि लिटरेचर मे रहलैया तकरा सब संगे एहन समस्या छै, तऽ जे आइ काल्हि के लोक छै ओ तऽ रिएक्टिव हेबे करतै। तऽ आब रिएक्शन बहुत तेजी से, मने क्विक के जे बात छै ने, तुरंत रिएक्शन भेट जाइ छै। आ हँ, मनभेद या मतभेद के जे अन्तर छै से खतम भऽ गेल छै। हम अहाँके कविता के नहि पसन्द करै छी वा हम अहाँके कवि नहि मानै छी, एकर ई कतहुसँ मतलब नहि होइ छै जे अहाँके हम व्यक्ति नहि मानै छी वा अहाँ हमर मित्र नहि भऽ सकै छी। हमर एकटा मित्र छथि अविनाश, बहुत बेकार कविता लिखै छथि, बहुत बेकार। से बात अहाँके हम पब्लिक प्लेटफॉर्म पर सेहो कहि रहल छी, हुनका मुँह पर सेहो कहै छियनि आ 10 लोकमे सेहो ई बात कहै छियै। लेकिन हमर जे मने दूटा केओ नीक मित्र अइ ताहिमे एकटा अविनाश छथि। पूरा मने हमरा जीवन के हरेक क्षण पर ठाढ़ होय वाला लोक। तऽ अहाँके कविता के हम नहि मानि दै छी, मानि दै छी मने अहाँके कविता हमरा नहि लगैए जे अहाँ कविता लिखै छी, एकर ई मतलब थोड़े होइ छै जे अहाँ हमर मित्रो नहि भऽ सकै छी। लेकिन आब ई बात छै नहि। अहाँ अगर किनको कविता के नकारि दै छियनि तऽ एकर मतलब होइ छै ओ बुझै छथिन जे हमरा सेहो नकारि देलक, तऽ अहाँ सम्बन्ध खराब केलक, अहाँसँ ओ गड़बड़ सन बात भऽ जायत अहाँके, अहाँ विषयमे 10 ठाम बजथिन। तऽ एहन सन स्थिति छै तऽ कने लोक बचैया कहैसँ। हमरा एखन मोन पड़ै छै डॉक्टर रामानन्द झा रमन, नेपालमे हुनका हम पुछने रहियनि, नेपालमे एकटा लिटरेचर फेस्टिवलमे हमसब रही संगे, तऽ हुनका पुछलियनि जे सर अपने ई मंचोसँ ई बात बजलखिन ओतऽ जे अपने आलोचना किया छोड़ि देलियै, बहुत दिनसँ नहि लिखलियै। तऽ कहलखिन जे हम 1991 के बाद लिखने ही नहि छी आलोचना, कियाक तऽ लोकके बर्दाश्त नहि होइ छै आब। ई बात आब कतेक सही कतेक मने एकरा परसेंट में मानल जाय से जनता पर निर्भर छै, लेकिन बात तऽ ठीके ही छै, लोक के बर्दाश्त तऽ कम भइए गेलै। जाकि लोक के बर्दाश्त कम छै तैं लोक कहनाइयो कम करै छै। तऽ एहन नहि बात छै जे प्लेटफॉर्म नहि छै, छै ने बिल्कुल। अहाँ भीम बाबू लगमे जइयौ, बस पुछियौ जे हम केना लिखी, हमरा हमरा सिखेने छथि तऽ आनके तऽ बाते हम मने आनक सुनल बात तऽ बादमे कहब, हमरा सिखेने छथि। हमरा य ए आदि ई सबके जे मात्रा के प्रयोग छै से भीम बाबू हैदराबाद में बैस कऽ राति में 12-1 बजे तक हमसब गप करैत रही। मनोज शांडिल्य, शारदा झा, विकास वत्सनाभ एकर गवाही छथि। पुछलियनि जे एना एना केना होइ छै तऽ कहलखिन। तऽ एहन नहि छै जे लोक के अभाव छै, बहुत लोक छथिन सिखबै वाला। अजित आजाद छथि, भीमनाथ झा छथि, अशोक मेहता छथि, रमेश जी छथि, आनो आनो बहुत लोक छथि। आ फेसबुक पर हरदम उपलब्ध मैथिली भाषा कोना लिखल जाय ताहि लेल हरदम उपलब्ध छथिन अमरनाथ झा अमर कक्का, हुनका कहै छनि सब। कतेको बेर हमरा सभक पोस्ट के सुधार केने छथिन, हमरा सभक कविता के मात्रा ठीक केने छथिन। कहैत रहलखिन हेँ जे कोन कविता केना लिखल, कविता कोना नहि मने भाषा कोना लिखल जाय। तऽ हमरा अगर सीखैके हेतै, एकटा फिलोसफी मे एकटा टर्म छै, ओहिमे कहै छै जे शिष्य के ई पावर नहि होइ छै जो गुरु के ताकि लिअ, शिष्य के ई नहि होइ छै। शिष्य के अपना मे पात्रता बनबऽ पड़ै छै, जखने ओकरा मे पात्रता अबै छै ओ गुरु ओकरा ताकि लै छै जे चल तोरा आब हम सिखेबो। तऽ ई एकटा फैशन छै, 2-3 टा चीज के बहुत फैशन छै मैथिली मे। जेना लोक कहै छै जे प्लेटफॉर्म नहि छै, बहुत लोक कहै छै प्लेटफॉर्म नहि छै, बहुत लोक कहै छै अभाव छै, एहन कोनो बात नहि छै। हम आयोजनो कऽ के देखने छियै मैथिली मे, हम कविता लिखियो के देखने छियै। हँ, अभाव ओकरा जरूर लगै छै जे मौलिक लेखक नहि छै मैथिली के, जे जकरा लगमे अपन कंटेंट नहि छै मैथिली मे, जकरा अहाँ पूँजी कही, जे तथाकथित एक्टिविस्ट सब छथिन से ई बात जरूर बजै छथिन, किएक तऽ हुनका जे ओरिजिनलिटी छै मने एहि लिटरेचर के से हुनका नहि बुझल छनि, ओ जानैयो नहि चाहै छथिन। मैथिलीमे एकटा आओर बात रहलैए जे मैथिली गंगा छै, केओ आबि कऽ एहिमे डुबकी लगा लैए तऽ अपन ओ पवित्र भऽ जाइए, तऽ से बात सब छै। आन ठाम जे असफल भऽ जाइए, एकटा छै ने प्रोफेशनल वर्ल्ड मे एकटा छै जे जकरा कतौ नौकरी नहि होइ छै तऽ ओ मास्टर भऽ जाइए, वा लेखक जँ कतौ नौकरी नहि होइ छै तऽ पत्रकार भऽ जाइ छै। तऽ तहिना आनो आनो लोक सब लेल छै जे जकरा कतौ ने कोनो गुजारा होइ छै, निर्वाह नहि होइ छै, कठिन होइ छै, तऽ मैथिलीमे अबैए। मैथिली तऽ जगतारिणी छथिन, गंगा छथिन, सब एहिमे पवित्र भऽ जाइए, से बात छै। तऽ हमरा कोनो कातसँ नहि लगैए एहन बात जे मैथिलीमे कोनो प्रकारके समस्या छै, मैथिलीमे किछो एहन मने अभाव छै। हँ, लोकके मनस्थिति बिल्कुल बदलि गेलैए, ओ सीखऽ नहि चाहै छै। आब एना कोना हेतै जे हमरा सलमान खान एहन बॉडियो चाही आ हम जिमो नहि जेबै, हम मेहनतो नहि करबै, तऽ से हेतै? भाषा तऽ अहाँके सीखऽ पड़त। आइ काल्हि फैशन छै बहुत रास चीजक, जे लोक कहि देल जे जहिना बाजी तहिना मैथिली, सही बात छै, जहिना बाजी अहाँ तहिना मैथिली छै, ठीक बात छै। लेकिन ई स्टेटमेंट अपने कहि रहल छै जे जहिना बाजी तहिना मैथिली। कहब ई स्टेटमेंट जे बनेने रहै से बुड़बक लोक नहि हेतै, ओ इहो कहि सकै छलै जहिना बाजी तहिना लिखी, सएह भेल मैथिली, से तो नहि कहलकै। कहलकै जहिना बाजी तहिना अहाँ बाजू। बोली मे मने भाषा के जे वाचिक जे ओकर छै स्वरूप ताहिमे आओर ओकर लिखित स्वरूप छै स्वरूप छै ताहिमे बहुत बात अन्तर छै जे लोकके सीखक चाही। आ दुर्भाग्यवश लोक ई सीखऽ नहि चाहि रहल छै, आ सौभाग्यवश जँ अहाँ ओकरा सिखाबऽ चाहबै तऽ अहाँ ओकरा बैक बुक मे होइ छै। तऽ ककरा एते छै जे अथी मने समय जे अपन समय जियान कऽ कऽ अहाँके सिखाबी वा ककरो सिखायल जाय। तैं ई तैं एहन सन एकटा अप्रतिम सन समय छै, से बात छै। बाकी हम बहुत संतुष्ट छी, बहुत हम हैप्पी छी, सबटा रिसोर्स छै, तऽ लोक सीखऽ चाहे तऽ बहुत आनन्ददायक स्थिति छै मैथिलीमे एखन। एनर्जेटिक युवा छै, कोऑपरेटिव सीनियर छै, अनुभवी जे हुनकर सबके सीनियर छथिन से छथिन। बहुत सुन्दर समय छै एखन मैथिलीमे अपन स्वरूप गढ़ऽ के हमरा सब एहन धिया पुता सबके, से बात छै। हम निवेदन अंत में ई करऽ चाहब जे चूँकि आइ वर्किंग डे छै, आ ई वर्किंग आवर सेहो छै हमर, तऽ हमरा एतबे पर क्षमा कयल जाय, फेर कहियो दोसर देश दोसर दिन बैसब। एकटा अंतिम प्रश्न हमर अछि अहाँके लेल कि हैप्पी फॉर यू लेल अहाँ की कहै लए चाहबै? हैप्पी फॉर यू लेल हम ई कहऽ चाहबै जे जेनाकि एकर नाम है हैप्पी फॉर यू, तऽ एकर जँ एकर नामे जकाँ एकर उद्देश्यो बनल रहै, एखन तऽ हेबे करतै, नव नव छै तऽ बिल्कुले होइ छै, लेकिन जे पुरानो भव जहन होय तखन हैप्पी फॉर यूए रहै, happy for me this turn नहि एकर लऽ ले, आगे से टर्न लेफ्ट नहि लऽ ले, तऽ से हमर शुभकामना और हमर मने इच्छा है, हार्दिक इच्छा है जे हैप्पी फॉर यू आजीवन हैप्पी फॉर यूए बनल रहे। पवित्र उद्देश्य अगर पवित्रता के संगे कयल जाय तऽ ओ नीक, ओकर परिणति नीक होइ छै। हमर ई शुभकामना सेहो। और हैप्पी फॉर यू लेल इहो कहऽ चाहबै जे अहिना बनल रही, हंसी खुशी रही। अल्टीमेटली जीवन में हंसनाइ जे छै, जीवन में प्रसन्न रहनाइ जे छै, से एकटा टारगेट छै, वएह एकटा अचीवमेंट छै जे आदमी भरि जीवन हंसैत खेलाइत रहि जाय। हैप्पी फॉर यू अगर एहिमे किछो सहयोग कऽ सकै लोकके, हमरा अहाँके सबके, समाजके, तऽ ई एकरा एकटा नीक उपस्थिति मानल जाय समाजक बीचमे। हमर बहुत शुभकामना, व्यक्तिगत हमर बहुत शुभकामना पेज के, एडमिन के और एकर जे पूरा टीम छै तकरा सबके लेल बहुत धन्यवाद। अहूँके बहुत धन्यवाद जे हमरा बजेलहुँ और हमरा मौका देलहुँ जे हम अपन दू चारि गो गप कहि सकी एहि पर। बहुत धन्यवाद अहाँके, अहाँके पूरा टीम के सेहो बहुत धन्यवाद जे हमरा एते काल बर्दाश्त केलनि। Thank you. हाँ, एकटा एकटा आर अहाँ लेल प्रश्न कि आइ काल्हि के जे नया रचनाकार छथिन हुनका लेल अहाँ की संदेश दै लए चाहबै? देखियौ, हम तऽ अपने एखन एकटा नव लोक छी तऽ हम की संदेश देबै। एखन हम ओते बड़का लोक भेबे नहि केलहुँ जे हम संदेश देबा जोग अपना के बुझियै। हमरा तऽ एखनो मने केओ जँ साहित्यकार कहैया तऽ रोइयाँ भुलकैया हमर, जे ई ततेक मने एकटा भार वाला बात छै ई शब्द, जे ई हमरा नाम संगे जे लगैया तऽ हमरा होइत रहै जे एहि शब्द में हम कहीं चपा नहि जाय। तऽ बहुत एकटा गुरुतर भार छै साहित्य। नव गोटे जे हमर जे हम एहिमे सौभाग्यशाली लोक छी जे हम मने हमरो जूनियर पीढ़ी एखन एक्टिव है लिटरेचर, मैथिली, ई मैथिली लिटरेचर के सौंदर्य छै। आ ओकरा सब जे लोकनि ई कहै छथिन जे मैथिली मे कोनो तरहक अभाव छै वा कोनो एहन व्यवस्था छै, हुनका देखबाक चाही ई सौंदर्य जे हम मने हमरा एहन युवा के एतऽ जूनियर पीढ़ी सब एक्टिव छै, से खूब नीक जकाँ एक्टिव छै। तऽ ओहि सब जूनियर के, हमर भाय सबके, हमर जे अनुज सब छै तिनका सबके हम ई कहबनि जे जहिया हमसब नहि रही लिखै कालमे, हम जे व्यक्तिगत सोचै छियै कोनो चीज तऽ हम ई बात विचारै छियै मोनमे जे हम जहिया नहि रहबै तऽ हमरा लोक कोना मोन पाड़तै। हमर एकटा कवितो छै तैयारी, हमरा किताबमे सेहो छै ओ किताब। तऽ हमरा लोक केना मोन पाड़त हमरा नहि रहलाके बाद, आ हमरा लोक नीकसँ मोन पाड़ल, लोक जहिया हम नहि रही तऽ लोक ई बात कहै जे एकटा बड़ा नीक गोटे, एकटा बहुत नीक आदमी आइ नहि छै। तऽ हम चाहै छी जे हमरा नहि रहलाके बाद हमरा लोक सुखद स्मृति संगे मोन पाड़य, जहन हमर चर्च करय तऽ केओ श्रद्धावनत हुए। ई सब दिमाग में हम राखि कऽ हम अपन लिटरेचर के जे काज करै छी वा जे कोनो काज जीवन के करै छी तऽ हम से करै छी। हमरा लगैया जे एहन जहन हम सोचै छी तऽ हमर काज कने एक मिसिया नीक होइया। तऽ हम अपना जे जूनियर सब छथि तिनका सबके सएह कहबनि जे पवित्र मोनसँ और कनेक एकरति मेहनत कऽ कऽ, मेहनत कऽ कऽ मने पढ़ि लिख कऽ एहि लिटरेचर मे अयबाक छै। ई वएह भाषा छै जे भाषा के विद्यापति कहियो छूने रहथिन। ई वएह भाषा छै जाहिमे आचार्य रमानाथ झा कहियो लिखैत रहथिन। ओ सब ओ लोकनि अपन अपन आंगुर से भाषा के छूने छथिन। डॉक्टर सुभद्र झा, हरेकृष्ण झा, कीर्तिनारायण मिश्र और जतेक मैथिली के बड़का बड़का लोक सब भेलखिन हेँ, नागार्जुन मने बाबा यात्री, राजकमल, ओ सब एहि भाषा के छूने छथिन। तऽ जखन हम एहि भाषा के एतेक महान पुरखा सबके छुअल भाषा के जहन हम छूबी, हमरा मोन मे ई रहबाक चाही बात जे अरे हम बहुत महान चीज कऽ रहल छी। तऽ से मोन मे एक विषय हमरा चेत रहबाक चाही जे हम ककर संतान छी, हमर पुरखा के छलाह, हम की कऽ रहल छी। तऽ ई जे हमसब अपन विचारने रहब तऽ हमरा लगैया जे भरि जीवन नीक से हमर सबके चलत और लोको नीके कहत। हमरा लगैया एहन जे ई विचारल जाय तऽ लोक कहत। इएह एकटा छोट सन सजेशन। आइ काल्हि तऽ संदेश देबऽ के का मने ट्रेडिशन खतम भेल जा रहल छै। हम सजेशन एकटा अपन जूनियर सबके दऽ रहल छियनि। मे बहुत नीक अहाँके सजेशन अछि आ जरूर फॉलो करब हम तऽ पक्का करब जे अहाँ कहलहुँ। आर कमेंट अहाँ एकटा पढ़ि लिअ, एक कमेंट सब पढ़ि लेलियै ने अहाँ। आर हमसब के धन्यवाद देबै कि अहाँ सब ई पेज से जुड़ल छी आर एतेक नीक नीक कमेंट्स दऽ रहल छी आ एते सारा क्वेश्चन अहाँ पुछलियै हँ, बड़ नीक लागल। तऽ thank you सब गोटे, जे गोटे देखलहुँ हैं तिनका, जे गोटे सुनलहुँ हैं तिनका बहुत बहुत धन्यवाद, आभार, प्रणाम। कोरोना के समय छै, कने घरे में रहियो, कने एकरति अपन सुरक्षा करियो, अपन परिवार के सेहो सुरक्षा करियो। बहुत नमस्कार, फेर अगला बेर भेंट होइया, प्रणाम। हाँ, सब गोटे के प्रणाम करै छी आर अहूँ के प्रणाम।